मेहमान है एतना आय आओ, आओ, फोन क के जब बजलिए त एतना आय गोर खुश लगै रहो छै खुश बाबू रहो खुश देखियौ मेहमान एलखिन हन। गोर लगै छै माय नीके रहू नीके रहू ये लहे तऽ जाउ ने यहाँ अगरबत्ती देखैयौ ना एना नहि हाय। बाजू। भौजी। हँ मेहमान गोर लगै छै खुश रहू खुश रहू खुश रहू कन्या कुर्सी दियौ ने मान के गे दाय मेहमान एले तऽ तू मुँह किला चमकाबै छी पानि आर दहु हमरा ई आय से है कने आन हमरा ई हमरा तऽ एकरा से पता बियाह नहि कऽ के सोहाइ है। पछताइ छी आब। छियै कते बजे लागै छै अच्छा बैठथिन बैठथिन मेहमान बैठथिन अरे की बैसू कपार कपार बैसू हैं मेहमान किया ओना बजै छथिन बैसत बैठू ने मेहमान बैठू ने बैठ के बात करू ना अरे कथी बात करू कथी बात करू हैं ई नहि हिनकर बैठतै एतऽ तऽ एतऽ से जाउ देखिए आँय? एना ए नहीं तऽ हम कैसे ले लू हमहूँ चलै छियै जा, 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 पाहुन, हमरा पाहुन। बस के बात नहीं है के हमर। शर्मा कही के बेला साहब आँय? कते लेकिन गुस्सा नहीं हो, गुस्सा नहीं हो, गुस्सा थूक दिया गुस्सा थूक दिया पहिने बाजू हे शांत भऽ जाउ। एहने एहने मतबा के बहु भागि जाय दोसरा संगे एना कि मुँह के फुला देबो सब चीज बुझलियै अच्छा से रहू ने घर परिवार लोग अच्छा से अरे देखै नहीं छै भौजी आय गप पकड़ के हन होए का अरे हम तो एकरा से बियाह है कऽ के पछता गेल समझाबै बुझाबै छियै दोसर नहीं कहत सब दिन तू नैहरे में रहबी हाँ नैहरा कै दिन के 4 दिन के लेल। बेटी जते ससुरारि में बसै छै तते नाम होइ छै, नीक होइ छै। कहै छै कहानी में बेटी जे बेटी के नैहरा से डोली उठै छै आ ससुरारि से अर्थी उठै छै। बेटी के की स्वर्गे वास की ससुरे वास, जते बेटी ससुरारि बसबी तते लोक जे छै से बड़ाइ करतौ। ये हमरा तऽ सिहनता लगले है जे बोह पता कहियो मिस कॉल मारते हमरा मोबाइल पर। देख लियौ आँय? देख लियौ। हमरा एको बेर एगो कॉल बात कऽ के नहि किया कहै जे बजै छियै? केहन छी ओतऽ बाली आ केहन नहि छी। अच्छा चुप। आँय? मेहमान साथ खेलबा खानदान के साथ खेलबा। फेर देखियौ मुंह समार के कहियो बाजे ले। चुप रह गे मेहमान घर अखन तऽ हम उकरि देबै हम मेहमान सात पुरखा के। ई जे हमरा उकरि देला कम छी अहूँ के। चुप रहो ना दाई। उकरि देबै साधु खा पुरखा के। ए, खानदान के हमरा बेसी अथी नहि बेला देखाउ। जा, काम नहि देखाउ। आँय? की बुझै छियै? भगिया कहीं के रे। ये हम मुंह के तारे चला जाता है के घर में घर में जाओ। चुप रहो ने गे। झगड़ा करे है के दे हमरा दे भौजी हाथ करे एना सुनू। की कहै छी? अहे बात पर हम आयल छी एतऽ। अहाँ जे कहलियै फोन कऽ के तें हम एलू, नहि तऽ हम किन्नो नहि आबै वाला छलू। यौ हम इएह सुनू समझेलियै। ना, हम गारंटी लै छी ने कि हम अपन ननद के ठीक कऽ देबै। बात विचार हम करे दिअ ने ओकरा से। है तऽ इएह सिखेलियै अहाँ, इएह सिखेलियै पढ़ेलियै से एतऽ नेभान तऽ ओकरा गारि दिअ मारिए। यौ कनि मुडियल आदमी छै, कनि ज्यादा बजऽ लागै छथिन उ, बुझलियै? हम सब समझाबै छियै। तू एक गप बाजे है हमरा ना। शांत रहू, बैसू बैसू। तो तो नेना हर पढ़ाबैत रहै। पबनी में लोग अपना बहू के जाय साड़ी साया ब्लाउज खरीद के दै है आ हमरा देलक आँय? निर्लज्जा बेलज्जा आँय? जाय तऽ दस घर में जाओ घर में जाओ घर में जाओ। सतोना पुरखा के खानदान में तो आज हम देख लियौ। मोहन भाई हद से ज्यादा भेल जाय है कना। समझाबो दियौ ने कते। हद से ज्यादा कनि स्थिर रहथि, एना नहि अथी करती। यै ढोरिया दाइ, सुनू की ने। कहै छी का? कहलहुँ एना जे करबै, मेहमान जे छोड़ के चलि जायत आ नहि रखत तखन नीक लगत? की भऽ जेतै आँय? भऽ जेतै गाँव समाज। हमरो एहि मर्दबा से मन उबि गेल हन, हमरो नहि से होइ छै। दोसरा चाही। तऽ रह मौगी रह, तू नैहरा में देखै जो कते दिन रहै जा रह। यौ मेहमान जो ना रह, रे, रह। जो ना रह न खा तऽ। जो ना। हो गे चलि जेबो गै। हमरा घर के बहू हटे साले। शांत रहो ना बस शांत रहो ना। हाय ये बार बार तेरा शादी ब्याह कर दियो बार बार। बाबू 5 कट्ठा बेचला हमरा बियाह में, एक बेर आरो जे 5 कट्ठा बेच ओ दो। फक्कर बना दे हमरा, दोसरा फक्कर बना से दे कह दो, हमरा बना दे तू नहीं फक्कर। रहब। हाँ हाँ कह ले वैसे कह ले तो फक्कर दोसर बन से। जा तोरा शादी ब्याह कर के। तोरा हम अखन के सब बेच फट्टा देबी। से हम दे फोड़ देबो। हमरा हो गए। रे, पोता, हमरा फट्टा से। बाप रे बाप रे, हे हे। देख लियो देख लियो, बड़का बड़की भऽ जाता है। की बुझे गै, की बुझे? छेनु छेनु जा। ये पकड़ू ना एकरा। पोता। गै ढोरिया, ए दाई, गै दाइ। ए दाई। की बुझे छी? के बुझाइ है? आँय, नैहरा में छी, बाप घर के बड़का छी। में जाओ एकरा, घर में जाओ। बड़का छी गै। जाओ घर में, घर में जाओ। नहि किन्नो ए, जा घर में जाओ। पान अहाँ बैठू। बेटी के अपन राखू। पान बैठू। हम चलू। पान पान माँ पान पान पान। मेहमान कन्या अहाँ ओकरा घर में जाओ, ओकरा हम समझाबै छी। ओकरा घर में चुप रे, मुँह घर में जाओ। के देबो, तू घिनौनिया बेटी भऽ गेला तू, बुझली? हे केहन देखियौ, देखै से गलबजोनिया भऽ गेला। हे कहैया छोड़ दे दाइ तऽ कते खराब एक बात तर दुएबा करै छी तऽ छोड़ दे में कोनो गम नहीं है। हाँ? एहनो कहि भेलै हँ लोक बियाह एके बेर में करे, 10 बेर बियाह करे में नीक लागैया बताउ तऽ? किया? हम आँय? हम हुनका कहलियनि कि अपन ननद के हम नीक से समझा तमझा के भेज देब अहाँके संगे, तऽ अहाँ एना किया करै छियै? तब नीक लागे हो तोरा, नीक लागे हो? बाप के पगड़ी उछाल दे, उछाल दे बाप के पगड़ी। बात करे कहीं हो के नहीं छोड़बा तू सब हमरा। तऽ हम की करिया? हमरा में तकलीफ है आँय? तो चिंता नहीं करती, तोरा अपने हम तकलीफ हो तो पाहुन के पूछे है ना। एहने बेटी है अहाँके। अहाँके के लै ला आयल हन तऽ अहाँ शांति मूड से रहू ने, चलि जायब मेहमान के संगे। सब बात कहियो कबूल करतै, हमरा जे जे मांग होतै से सब पूरा करतै, तब तक राजी रहबै। जब बाज ने गए मोगी बाज की आ, तोरा नहि की हम होकर नहि रहबै। की होकर मांग तू बाज। ए, कथी ता दिक्कत हो आप, कथी दिक्कत हो अखन हम माय बाप छियौ, भौजाइ छौ, की तोरा दिक्कत हो छलौ से आइ तक तू हमरा खोलि कऽ नहि हमरा कहलियै छौ कही जे महीना सँ। दूध के उठाना लगा देतै 2 किलो का। हाँ तऽ से बाजू। देखियो एतबे टा बात 2 लाई किलो के देखियो दूध केते के उठाना, हॉर्लिक्स के डिब्बा अलग चाही, हाँ। सठौरा के दवाई अलग चाही, हाँ। डिस्को रेंट अलग चाही, हेम पुष्पा अलग चाही। आय आ सब ई दवाई देतै व्यवस्था तऽ हमर देह रहत भरल पूरल, बाप रे। देह हक हकेत नहि, आहा। मन फक फकेत नहि। आय तब ने हम काम करे में ठो ठो। हाँ हाँ मेहमान ठीके हमर बेटी कहि रहल छथिन, कम आ हम काम करै छियै, ओहिमे केना ताव घरके नहि काम पबै काज छियै। करतै? आइ तऽ ई आ, देह केना और चढ़ाउ रहतै? ना, और चढ़ा शांति बढ़ा से दियौ ना बात बेटी के। करी दाई, शांति से ना कि झगड़ा कऽ के। आय से कह तऽ एक एक साल से यहाँ बैठल जा, अब बुढ़वा बुढ़िया जिंदा हो तब ना तू रहे चाही, बुझि जेथिन अब मर बात। जेबो तऽ कहाँ रहबी? देखियौ तऽ हमरा भौजाई के आय से दै है तब ना जे सिंगा पेटा कऽ के छम छम कऽ रहलै हँ। दाइ चुप रह। आ हम बतरनी खतरनी नहीं चुप छियै। रह। दोसरे मर्दाबा दै होकन, हम देखो दोसर मर्दाबा के तऽ रखने छै तें दैत हेतौ दोसर मर्दाबा। चुप चुप से छियै तखन ने हमरा दै छै। कहियौ सब बात हमर करतै पूरा। सुनलियै ने सब चीज जे जे अरे। हमर बेटी कहतै आनि कऽ देबै। अरे आ लड़ाई कोनो झगड़ा बात केला होय से एखन की है? आस्ती से होय एखन। सही कहे हाँ। कनेवान, गलत नहीं कहे। मेल मिलाप से कोनो बात होय एखन। जा तू साउस के माय जगती समझिह आ ननैद के बहिन जगती समझिह, आ मुँह नहि लगैयो, टाइम से खाना बनैयो आ दिहो। सब कुछ देतै? हाँ सब चीज देथिन। सब से कुछ देबै। हाँ हो गए तू से बुझबी हमरा तऽ तोरा सब कुछ देबौ। तऽ चलू। तू हमरा से ने बुझै छी चलू तें तऽ ने हमरा तोरा कोनो तोरा दिक्कत खरीद नहीं है, के तब दै हमरा रहे में कोनो दिक्कत नहीं कनिया। है। हाँ बाबूजी। कनी सामान में पैक कर दे दाई के, है, माय खा लग खा पिए ला कऽ दियै। दाय हाँ हले बैठ, तोरा हम देखाबै छियौ। कहलियौ कि एहिमे जे छै छोहारा छौ आ किशमिश छौ, बुझलिही? रेहा दी न जल्द देलही से। सब देखा दै छियौ। ये अपन सामान किया तू देखबही? रहै देथुन वएहमे, ठीक है। सब सामान एकर दादा या पुरखा जोड़ के देतै। कहलियौ कि जे सेव छौ, संतरा सब छौ आ किशमिश छोहारा सब अरे मोदक जे के घर सामान देतै छै। मेहमान खरीद देतै बुझलिही? ना, रहै देथुन जा। ना। ला। लिअ मेहमान। समझा देलियै? हाँ हाँ समझा देलियै। हाँ तऽ आइ दिन के बाद ई नैहरा नहि टपि सकै है। लेकिन सुनू ने, केनाहु जोरसँ नहि बजबै, अखन लव लोग तारि छै ने, आ धीरे धीरे जब बाल बच्चा हेतै, बसऽ रसऽ लगतै तऽ सब अपने बातके बर्दाश्त करतै। लिअ मेहमान। भौजी एहिमे समोसा सब छै, जिलेबी सब एखन राखि गे दाइ गे दाइ, मैया गे मादोदारी, आहा। चुप रह, बाबू के भेजबा। गे बहुत दिन के बाद जाइ छी ससुरारी। ये भौजी, ये भौजी, लिअ मेहमान। यहाँ के बिना हम केना रहबै? ये नीक जकाँ रहब। बुझो दाइ, साँझ पड़ि जेतऽ, जा सबेर सकाल जा। हो बाबू, हो बाबू। गे झगड़ा झाटी नहीं करिया बेटी। तोहर क्रिया खा कऽ कहै छियै, हम नहि झगड़ा आब करबै। आब तऽ दुनू श्याम होके समझौता भऽ गेलै ना। जा दाइ जा। चलू अब किया कानै छी? नहि कानू। मेहमान साइकिल साइकिल सोझ करू। नहि कान दाइ, माथा दुखै तऽ। मेहमान एलियै तऽ एगो टेम्पू कहलकै रहे ने। सीधे चलतथिन ना। चौक पर बैसू ना। मार जाके है, इधर मार तो अथी बैसू। है का। अच्छा बैसू दाइ, बैस जाओ। ठीक से लऽ जाथिन हमरा। नहि कानू ने दाइ। दाइ नीक नहि से कानू ना, गाँव घर में देखते तऽ कहते चुना लाल के बहु काने चाहे कन। आ सुन ने, जइए तऽ मुँह झाँपि लिहे, ससुरारि लग जइए। बाय बाय भौजी। बाय बाय, जाओ। चलू। चल।